ए गाइस वेलकम टू माय मिनी ब्लॉग गाइस सकाळ सकाळ बहुत दिन पर आमे उठी सारछनी आ देखि पारथे बहुत दिन पर गाइस सकाळ सकाळ उठिछु छात ऊपर आज आमे सोइछु सेति आमे सकाळ सकाळ उठी जाइथिली आज आ देखि पारथे मो भाई माने मिसमाने उठी सारछन तो कर आ सेपर साइड जणे सोइछि आ देखि पारथे हम जंगल किछि दृश्य एमति देखा जाय हमर मान छात ऊपर देखा जाय एमति किछि आ गाइस आ काई कि ना हमर मामू माने गोटे जगह को जिवार अछि से माने सेति सकाळ सकाळ उठी सारछनी आ गाइस चला आपण माने गोटे दिनस देखो देखि पारथे एटा अछि तार हरिया भाई आ गाइस जेतेबेला सकाळ सकाळ उठी जाऊ 5टा 6टा बाजची एबे ना सांगे सांगे से हम पाखु पळे आछि आ उठिचंदी कि नाही आ से कि तार रिएक्शन होते गाइस देखि पारथबे चल आपण मानकु देखो आ देखि पारथे मो भाई जिंतु वीडियो बनेबार से माने कि तार रिएक्शन मते डिंडकी कोनोदी आ देखि पारथे तार आपण बंदूक धरि केते ये होउची मो सहित आ मो वीडियो बनेबार आ गाइस चल आपण मानकु मोर भाई मानकु देखोते से माने सकाळ सकाळ उठी कि ना कोन करचंदी आ देखि पारथे गोटे बाडी बनाउचंदी टील खेडिया पई आ गाइस देखि पारथे स्कूल पठेने जाउनांती सकाळ सकाळ स्कूल आज बहुत दिन खरा होउची ना सेते सकाळ सकाळ स्कूल जानती गाइस एइटा थिला मोर छोटिया मिनी ब्लॉग टी सकाळ सकाळ गाइस रहिली जय जगन्नाथ।